तऽ समझ सकै छी कते ज्यादा अहाँके बढ़िया छै। बढ़िया छै। सब खा रहल है ने बढ़िया से, सब पसंद कर रहल है। ज्यादा छै। की हाल छै? बढ़िया बनल छै, सब चीज खत्म कर देलियै अहाँ तो, बहुत बढ़िया। कोन गाँव से लिए है? लोग सब देखियौ सब आ रहल छै, पानी बांटि रहल छै। देख लियौ, बच्चा सब एकदम सब बांटि रहल छै। एगो हमर दोस्त देखियौ उदय, ओहो मिठाई बांटि रहल है। हाँ, एकदम बढ़िया से केहन बनलै भोज? सब बढ़िया छै। चलू तऽ सब भोज बहुत बढ़िया। की क्या मोन लागि रहल छै बाटा में? लागै छै कि। चलू, लोग सब तो केहन बनलै भोज? बहुत बढ़िया। हाँ सब बुआ, बढ़िया बनलै? केहन बनलै भोज? जय जय ने। केहन छै भोज? लोक सब अपन भोज के फीडबैक दऽ रहल छथि। और एते मेहनत और प्यार से अगर कोनो चीज बनायल जाइ छै तऽ बढ़िया बनिते छै। तऽ वएह प्यार और मेहनत के बढ़िया बनलै है। चलू, दियौ, ए, दियौ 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 दियौ, हाँ, दियौ। हाँ, लिअ लिअ लिअ। पहिले खाय दियौ ने, पहिले पत्ता साफ कऽ दियौ। केहन बनलै है भोज? कतऽ से एलियै है? खत्म करबै, खत्म करबै भैया, पुछलियै। केहन बनलै है? सब बढ़िया ने? सब मिठाई सब खा रहल छथि। की, कतऽ से एलियै? ई सब खत्म कऽ देबै ने? बढ़िया बनलै है ने? बहुत बढ़िया। चलू, तऽ लोक सब देखो खा रहल छथि। एतऽ तक पूरा लाइन लागल। केतका का भोज है। बहुत ही अच्छा भोज है। वो छेना का मिठाई है, बढ़िया की दही है। बढ़िया लागल ने? बहुत अच्छा खाना बना केतका गाँव, बहुत अच्छा खाना। हम सब बहुत बढ़िया। की नाम भेल अहाँके? सुशील कुमार यादव। यादव जी के भोज एकदम पूरा यादव जी एकदम हिलेने छथि एतऽ। केहन छै? बहुत बढ़िया बनल छै। ई केहन बनलै है भोज यौ? बढ़िया बनलै है भोज। और सब भोज सब बढ़िया बनलै है। हाँ, सबके सबके बनि रहल छै। की, केहन बनलै है भोज? एकरा खत्म नहि केलियै, लागि नहि रहल है। बढ़िया लागल अहाँके? ओरिजिनल छेना और ओरिजिनल दूध के दही छै, तऽ ई बहुत कम भोज में आइ काल्हि देखा लए मिलैया कि ज्यादातर तऽ आइ काल्हि भोज में मिलावटी खाना रहैया, लेकिन खुद एतऽ के लोक सब कह रहल छथिन कि काफी बेहतरीन खाना छै। केहन खाना छै यौ सर? बहुत बढ़िया है। सब तऽ सब गोटा जतऽ जतऽ से एलखिन हँ, केहन खाना भोजन छै? बहुत अच्छा कहलखिन हँ। और लोक सब अपन लगल छथि। केहन भोज बनलै? हाथो धो लेलियै अहाँ तऽ। तऽ सब बच्चा सब छथिन। सब्जी। आदमी गिनैत गिनैत आदमी। केहन बनलै है? बहुत बढ़िया बनलै है। की गणेश जी, केहन होलै, बनलै यौ? ठीक है। ठीक। और सब बढ़िया छी ने? हाँ हाँ। बटियौ। भोज खेलौ? नहि, भोज खाइ छै तू? अहीं गेल छलियै भार लऽ कऽ। नहीं, भोज खा लिया। केना खा लेबै भोज? भोज केना खा लेबै? चूड़ा दियौ, चूड़ा दियौ हिनका, चूड़ा, चूड़ा दियौ, चूड़ा दियौ। केहन बनलै है भोज? अच्छा, तऽ दोसर पत्ता बदलि दियौ हिनकर, पत्ता बदलि, पत्ता बदल। पत्ता बदलवा दियौ हिनका। केहन बनलै है भोज? केहन छै? कहाँ से एलियै अहाँ सब? कमरौली से। कतऽ से? केहन छै भोज? अहाँ तऽ खेबो नहि केलियै, खाउ। सब पूछियो। हाँ, पूछे छियै। हाँ। हाँ, पूछियो। बाटा में मोन लागि रहल है। अहाँ खा के चल जा बहुत। कि केहन बनलै है भोज? बाकी वाला से पूछ लेबै भाई। हाँ बुआ, मोन लगैया पानि बाटा में? बड़ू मेहनत मेहनत करू। केहन भेलैया भोज? केहन बनलैया? एकदम अहाँ पत्ता के एकदम चकाचक कऽ देलियै। दही। दही बाटा मोन लागि रहल है? सब लऽ रहल है? लोक सब देखियौ पूरा भीड़ में बैसल छथि और इम्हरो लोक सब छथि। पूछियो, पूछियो सब। केहन केहन लागि रहल है भोज अहाँ सबके? बहुत बढ़िया, पूरा बढ़िया से लऽ रहल छै। आओ, मिठाई के आनंद लिअ, मिठाई के आनंद लिअ। केहन बनलै बुआ भोज? केहन छै भोज? की नहि नीक लागल? अच्छा लागल। केहन लागल है भोज? बहुत बढ़िया ने? कतऽ से एलियै ये? चमरौली से एलियै। ओ देखियौ, एतऽ मिठाई बटा रहल है और सब आदमी। की बौआ, केहन भोज छै? केहन भोज बनलै सरकार? छै बढ़िया? कतऽ से एलियै? एकदम देखियौ, छोट बच्चा बा, देखियौ बाँटि रहल छै सब्जी। देखियौ अपना सब लम्हर डोल उठा कऽ। ई सब जुनून होइ छै भोज के। छोट छोट बच्चा में ज्यादा जुनून देखऽ लए मिलै छै। लोक सब एतऽ देखियौ इंतजार में छथि अपन बाड़ी के। तहन केहन बनलै भोज? बहुत बढ़िया। तो सब भोज सब खा रहल छथि। अब लाल मोहन बटा गेलै के बाद रसगुल्ला बटेतै। केहन बनलै भोज सरकार? सब बढ़िया छै? एक सब लोग सब अपन सब्जी, सब्जी। हाँ, ईमान सबसे स्पेशली पूछबो आरो। कि केहन भोज बनलै है? बढ़िया बनलै है? हाँ, केहन छलै है भोज सब? केहन बनि रहल छै? ठीक छै? केहन लागल अहाँके? अच्छा।